हम ज्योति शुरू करी धनुषा में मंगल दिन 184 संक्रमित 2 गोटे के मृत्यु भेल संबंधी समाचार स पछिला 24 घंटा में धनुषा में मंगल दिन 184 गोटे में कोरोना संक्रमण पुष्टि भेल अछि। जिला प्रशासन कार्यालय धनुषा उपलब्ध करौनी तथ्यांक अनुसार सोमदिन धरि धनुषा में कोरोना संक्रमित के संख्या 1520 रहल छल। मंगल दिन 184 थप भेल अछि त हाल धरि सक्रिय संक्रमित के संख्या 1703 रहल अछि। आइ एको गोटे नीक भ क घर नहीं घुरल छथि। तहिना मंगल दिन मात्रे धनुषा में कोरोना संक्रमण के कारण 2 गोटे के मृत्यु भेल अछि। सोमदिन 800 गोटे पीसीआर परीक्षण करौनी छल, जाहिमे 184 गोटे के रिपोर्ट पॉजिटिव आयल अछि। मृत्यु भेल सब में विदेह नगरपालिका वार्ड नंबर 6 गिद्धा टोल रहनिहार 50 वर्षक एक पुरुष आ जनकपुर धाम उपमहानगरपालिका वार्ड नंबर 8 बलवा टोल रहनिहार 51 वर्ष के एक पुरुष रहल अछि। मृतक मध्य एक गोटे के प्रादेशिक अस्पताल जनकपुर धाम आ एक गोटा के जानकी हेल्थ केयर जनकपुर धाम में इलाज के क्रम में मृत्यु भेल जिला प्रशासन कार्यालय धनुषा के तथ्यांक में उल्लेख रहल अछि। धनुषा में संक्रमित मध्य 1506 गोटे होम आइसोलेशन में इलाज कराबि रहल अछि त सामान्य इलाज में रहल सबक संख्या 146 रहल अछि। तहिना आईसीयू में इलाजरत संक्रमित के संख्या 45 रहल अछि त वेंटिलेटर में इलाजक संख्या 6 रहल अछि। धनुषा में हाल धरि कोरोना के कारण मृत्यु भेल संख्या 81 रहल अछि। धनुषा में स्वास्थ्य पूर्वाधार अंतर्गत 38 टा अस्पताल सेवा दैत आयल में जमा बेड के संख्या 617 रहल अछि। तहिना आईसीयू के संख्या 83 रहल में वेंटिलेटर के संख्या 21 रहल प्राप्त तथ्यांक में उल्लेख रहल अछि। नेपाल में मंगल दिन थप 6085 गोटे में कोरोना पुष्टि भेल अछि। देशभरि कयल गेल 17,147 पीसीआर परीक्षण के क्रम में 5,285 आ 3,018 टा एंटीजन परीक्षण के क्रम में 800 गोटे में कोरोना पुष्टि भेल स्वास्थ्य मंत्रालय जनौने अछि। एहि संगे नेपाल में कोरोना संक्रमित के संख्या 5,66,587 पहुंचल अछि। तहिना कोरोना के कारण थप 68 गोटे के मृत्यु भेल अछि। नेपाल में हाल धरि 7,454 गोटे के कोरोना कारण मृत्यु भेल अछि। तहिना नेपाल में थप 6,898 संक्रमित नीक भेल छथि। हाल धरि नेपाल में 4,54,344 संक्रमित नीक भेल अछि। हाल नेपाल में 1,04,789 सक्रिय संक्रमित आइसोलेशन में आ 725 क्वारेंटाइन में अछि। हाल धरि नेपाल में 30,74,571 टा पीसीआर कयल गेल मंत्रालय जनौने अछि। धनुषा असिरहाक स्थानीयवासी कमला नदी नियंत्रण आयोजना धनुषा में धरना देने अछि। धनुषा आर्थिक वर्ष 2077-78 में उपभोक्ता समिति सबके ने काजक भुगतानी एखनो धरि होबय नहि सकलाक बाद ओ सब आंदोलित भेल छथि। कमला नदी नियंत्रण आयोजना कार्यालय के कार्यादेश में धनुषा सिरहा सिन्धुली जिलाक विभिन्न उपभोक्ता समिति तटबंध निर्माण तार जाली लगाबऽ लगायतक काज सबके भुगतानी एखनो होबऽ नहि सकल अछि। काज कऽ चुकलाक बादो कार्यालय भुगतानी करऽ नहि मानला पर अपना सब बाध्य भऽ कऽ धरना में बैसल उपभोक्ता समिति के अध्यक्ष पुष्पेंद्र कुशियत बतौलनि। उपभोक्ता समिति मार्फत निर्माण कार्य केने बापत के भुगतानी रकम नहि देला सँ बाध्य भऽ कऽ धरना में बैसऽ पड़ल सिरहा के स्थानीय पुष्पेंद्र यादव बतौलनि। ओ अपना सबक मांग अनुसार पहल नहि भेल तऽ कड़ा सँ कड़ा आंदोलन में उतरब चेतावनी समेत देने छनि। कार्यालय के विश्वासक भर में अपना सब काज केलहुं त्यां एहन अवस्था के सृजना भेल ओ बतौलनि। कमला नदी के कारण आबयवला बाढ़ि के जोखिम न्यूनीकरणक लेल तीनू जिला के हथमुंडा, हरिने, दुधौली, डकहा, चिकना, पटेरवा, निदैना, बंदीपुर, चिसापानी लगायतक स्थान में तटबंध निर्माण, तार जाली लगायत के काज सब कयल गेल अछि। एम्हर कार्यालय प्रमुख एकराज भट्टराय विभाग के आदेशानुसार कार्य केलाक बादो हाल धरि अर्थ मंत्रालय रकम उपलब्ध नहि करौने बतौने छनि। विवेकशील साझा पार्टीक पूर्व नेता तथा अभियंता उज्जवल थापा के निधन भेल अछि। हुनकर इलाज के क्रम में मंगल दिन बेरिया 4:25 में निधन भेल अछि। कोरोना संक्रमित भेलाक बाद गंभीर बीमार पड़ल हुनक मेडिसिटी अस्पताल में इलाज भऽ रहल छलनि। शुरू में हैम्स होइत ग्रांडी लजौल गेल हुनक अवस्था गंभीर भेलाक बाद मेडिसिटी पहुंचाओल गेल छल। कोरोना वायरस संक्रमण पुष्टि भेलाक बाद ओ गंभीर बीमार पड़ल छलथि। कोरोना नेगेटिव भेलाक बादो हुनक स्वास्थ्य अवस्था जटिल रहल छल। जनता समाजवादी पार्टी नेपाल जसपा के विवाद थप उत्कर्ष में पहुंचल अछि। मंगल दिन दोनों पक्ष एक दोसर के पार्टी से निष्कासन के घोषणा केलक अछि। जसपाक अध्यक्ष उपेंद्र यादव पक्ष 4 नेता के निष्कासन के निर्णय केने लगले दोसर अध्यक्ष महंत ठाकुर पक्ष सेहो यादव के पार्टी से निष्कासन करबाक निर्णय केने अछि। पार्टीक नेता सबके कार्यवाही करबाक आ पार्टी भीतर फूट के सृजना कर चाहने अध्यक्ष यादव के कार्यवाही कयल गेल जसपा महंत पक्षक नेता प्रमोद शाह जानकारी देलनि। एखन पार्टी अध्यक्ष ठाकुर सकभरि पार्टी के बचाव चाहने ओ बतौलनि। शाह एखन मधेशक मुद्दा सबके सरकार संबोधन कर रहला सँ खुशी मनाबऽ पड़बाक समय कार्यवाही क क मधेश जनता के भावना ऊपर यादव पक्ष प्रहार केने जिक्र केलनि। एहिसँ पहिने यादव पक्ष पार्टी अध्यक्ष महंत ठाकुर सहित 4 नेता के निष्कासन कयल गेल पत्र निर्वाचन आयोग में पठौने अछि। कार्यकारिणी समिति के बैसार लगले यादव ठाकुर सहित राजेंद्र महतो, लक्ष्मण लाल कर्ण आ सर्वेंद्र नाथ शुक्ला के पार्टी के साधारण सदस्य से निष्कासन कयल गेल पत्र आयोग में पठौने छथि। निर्वाचन आयोग में दुनू अध्यक्ष के नाम दर्ता अछि। कोरोना महामारी के मद्देनजर करैत उपत्यका में पछिला बेर थप कयल गेल निषेधाज्ञा जारी अछि। उपत्यकाक 3टा जिला काठमांडू, भक्तपुर आ ललितपुर में लागू कयल गेल निषेधाज्ञा के थप कड़ाई कयल गेल अछि। उपत्यकाक 3टा प्रमुख जिला अधिकारी सबके मंगल दिन बैसल बैसार से जेठ 20 गते धरि निषेधाज्ञा थप हेबाक निर्णय भेल छल। जेठ 20 गते बाद खाद्यान्न निर्माण कार्य के खुला करबाक जकाँ निषेधाज्ञा हल्का बनेबाक तैयारी प्रशासन कार्यालय के अछि। महानगरीय प्रहरी कार्यालय रानी पोखर के अनुसार निषेधाज्ञा कार्यान्वयन के लेल ट्रैफिक आ अन्य क करीब 5000 सुरक्षाकर्मी परिचालन कयल गेल अछि। उपत्यका प्रवेश के 7 नाका सहित 500 स्थान में नियमित जांच चौकी स्थापना कयल गेल अछि। निषेधाज्ञा उल्लंघन केनिहार विरुद्ध होल्ड कार्यवाही अंतर्गत सवारी साधन के हक में साँझ 6 बजे धरि आ सर्वसाधारण के आधा घंटा सड़क में खाड़ क समझा बुझा क घुराओल जा रहल अछि। मुदा पछिला बेर कोविड-19 संक्रमण व्यवस्था अध्यादेश जारी बाद जरिवाना तथा कैद सजाय के तैयारी कयल गेल अछि। सरकार अस्पताल सभक रोगी के इलाज बापत लागवला शुल्क के विवरण सार्वजनिक कर निर्देशन देने अछि। स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय मंगल दिन एक सूचना जारी करैत रोगी के इलाज बापत लागवला रकम 7 दिन भीतर सार्वजनिक कर सरकारी, निजी, सामुदायिक सब प्रकारक अस्पताल के निर्देशन देने अछि। गुणस्तर मापन तथा नियमन महाशाखा प्रमुख डॉक्टर मदन कुमार उपाध्याय जारी केने सूचना में 7 दिन भीतर अपन अस्पताल तथा स्वास्थ्य संस्था से प्रवाह होबयवला सेवा के प्रकार आ ओहि के लागत रकम शीर्षक समेत उल्लेख भेल मूल्य सूची संचालक समिति से निर्णय करा क वेबसाइट व सूचना पार्टी में सार्वजनिक कर कहल गेल अछि। तहिना उक्त मूल्य सूची के विवरण स्वास्थ्य संस्था संचालन के इजाजत देबाक निकाय में सेहो पठाबऽ कहल गेल अछि। कोरोना महामारी के समय में बिरामी के इलाज बापत चरम शुल्क लेने, ऑक्सीजन के समेत अत्याधिक शुल्क लेने, अनावश्यक परीक्षण करल लगा क आर्थिक व्यवहार थपने, इलाजक लेल आवश्यक रहल सामान रोगी के किन लगौने आ आवश्यक से बेसी दवाई किन लगौने उपराग आयल मंत्रालय जनौने अछि। आब एकटा अंतर्राष्ट्रीय समाचार। कोरोना वायरसक नया नया प्रकार निकल लगलाक बाद विश्व स्वास्थ्य संगठन WHO virus के नामांकन करबाक नया प्रणाली के घोषणा केने अछि। WHO corona virus variant सबके जनाबऽ लेल ग्रीक अक्षर सबके प्रयोग कयल जायत। बेलायत में पहिल बेर भेटल कोरोना वायरस वेरिएंट के अल्फा, दक्षिण अफ्रीका में भेटल वेरिएंट के बीटा आ भारत में भेटल वेरिएंट के डेल्टा नामांकन कयल गेल WHO जनौने अछि। चर्चा परिचर्चा के सहज बनाबऽ तथा नाम संग जोड़ि कऽ आवला धब्बा हटाबऽ लेल नया नामांकन प्रणाली के व्यवस्था कयल गेल WHO जनौने अछि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबे। हम ज्योति के दिए जेबाक आज्ञा। देखैत रही टीवी टुडे। नमस्कार।